तोहर दिमाग दिमाग से नहीं गेल हा कहलियौ या दिमाग से नहीं गेल हा जब नहीं समझल हो त हमर हमर बेटी के बेटी के बेटी के कैले मारै छी कैले मारै छी हाँ ए हंस देल गोदा हाँ तो कौन खराब बात कह देलको तोरा कोनो खराब बात नहीं कहलको बुझली कि ना तोरा जे बड दिक लाग गेलो या तो तू तू हमरा कहती ना हमरा कहती ना आय कैले नहीं कहलिया कैले नहीं कहलिया आ मारली कैले कैले मारलिया ए तोरा ओना कहतो तो तू मारबे करबी ए और जे दिक लगे होगी ना तो हमर बेटी के तू मार नहीं सकै छी ले ले कनी मार दिया ता हां हां करैया बेसी बुझैया चटसिन हाथ में असलिया चटसिन मार दैया ये करती विचार नाम के चीजे नहीं बहू खेबे करे बता हेबे करे पगलाइयो के नहीं पागल कहेगा हमरा काम के धमकी दै छी काम छोड़ के भगलिया हमरा काम क्या ले हो रे एकरे भरोसा से ना छी पता सन काम बुद्धि तो रहते नहीं कुछो कहै छै तकरा दिने दिने मन बढ़ल जाय बुझाय कि कथी दुनी तब थोड़ी ओते ठुनकै छलै की आइए कोन कोन कागज कहलक हमरा तऽ कुछ समझ में नहीं आयल ग आँखि न रहलो न देखलियै ओ कर्मचारी जे रहलियै लिख ले से बिसरि गेलै तू इहे बात तऽ पूछै छी अहाँ से कथी पूछबे तू हमरा रहले हमरा जोरे लेकिन हमरा जोरे न रहले हो इंडिया तऽ चलि गेल हन न एगो बात कहता कहीं जे जाइ छै तऽ ओतऽ छम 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 तोरा करनाइ जरूरी हो गेल तोरा जरूरी हो काम करनाइ आँखि केना मारि देली ओहि कर्मचारी के तू कहता हमरा ये एगो बात कहू हाँ हम आँखि मारले नहि तब काम जल्दी भऽ गेल ग हम- नहि तऽ ई मुँह पर छुअल मुँह पर तऽ पुछबो नहि करी तऽ देख तू ओहन काम न कर भले हमर काम होय चाहे न होय सुन ले निमन से हम कथी कहै छी तोरा ई सब काम जे हम करी छी से केकरा ला केकरा ला तोरे ला न करी छी आ तू ही कनका कनकी के चक्कर में पड़ के उड़ जे जेबे हैं तो हम की करबी सब के देखलिए नहि कते लंबा लाइन छलैया ओही के लागी जल्दी जल्दी में कहली कोई बेर कहियो हम जल्दबाजी वाला काम हमरा ला न करिए सुन अभी के बाद तोरा हमरा जोरे जनाई हो गेलो बंद कैला वही कर्मचारी के कनखी मारि दे अइयो कहीं सचिव के पटा लेबी तब तोरा दिमाग में हरदम निगेटिव चलते रहियो नहीं निगेटिव के बात न है हम अपने 2 मिनट लेट सेट काम करा के आयब हमरा जल्दबाजी न हो करके कोनो चीज में तोरा पूरा तू पैसा लगे ले ले यार काल्हि से तोहर जनाई बंद जनाई तोहर बंद तऽ बंद लफाइल नहीं अच्छा तोरा हमहूँ देखै छी पावर पावर हम देखै छी तोहर चल घर चल कथी के पावर ढेवा नहीं निकलते हमरा से उहे पावर देखै छी ओकरा तो निकाल ले ढोआ तू थोड़ी चल जेबे तू देखिए लेबे ढेवा निकलते कि ना आबे ना सांप काट ले तू तोरा टोकी रे मर जा हे जा एकरा की भेलै सुन ना ई सुन बात हमर सुन ना एना घुर एना घुर ना एकरा की भेलै अरे ते कथी के सर कथी ए डॉक्टर लग लऽ जेबो तब तू बचबिही अच्छा दीदी कतौ दीदी ठीक छै हम आबै छियौ तब कहबो हाँ आबै छी तब कहबो ओकरा बात कहलियै छियै हम आ तोरा कुछो कहबो करतौ तो जवाब नहीं करिहे ओकरा से बुझले कि नहीं ठीके है आब हम ओकरा से बोलबे नहीं करबे मारे मारे तो नहीं बचना ओते जरूरी नहीं सरकारी वाली कथी मगर कतौ छियै तऽ कतऽ रहबै विदेश में आइए कथी कहली बौकी के ओकरा हम कथी कहबै ओकरा तऽ सिंह बढ़ल छै मारै लए दौड़े है आदमी के मारे के गलती छै ये पागल जगह बात कथी करै छियै हाँ हाँ बौक बता नहीं बड काबिल छै हम पागल छी ए तेज के मोना बड़ी छै केला भेल कथी से कहू ना कथी हेतै काल्हिखिन भुटकी के मार लगैया उ कहि देलकै अगर तीसू तू कहियो ना बोलबे तै लए कहू तऽ बेर बेर एना धिया पुता के मारतै ए से बात है ताहि दुआरे ओ पितायल है अब तऽ ओ जीत ठानि देने छै जे हमरा डॉक्टर लग लऽ चल कि लऽ चल लता हन बोलता कहै छै के बेसी बोलै छी हमारियो ना हमारियो के ना ठीक है ना खाला हमर बेटी पागल नहीं तो ओकरे सब डॉक्टर न हवा झूठे के लाजियो ना तऽ कहैया तऽ जीत ठान नहीं तऽ देखू ओना नहि भड़कू बुझलियै कि नहि ओ आबिते हमरा कहलकै जे एह, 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 तऽ से रहती तऽ हम लऽ जतियै ने पागल जकाँ बात करै छै देखू, ओ बौक बकनाइ रे ओकरा जेहने चित्त बुझै छै बुझा दियौ बात खत्म है ने बुझा दियो ई बात नहीं होय बुझले कि ना बारंबार मारते ना तो ओते हम बर्दाश्त नहीं करबे हाँ ओ तऽ गलती है मारते तऽ ओ ठीक बात नहीं छै ठीक छै ओकरा हम समझाइ छी आ कहलियै ना जब बुझलकै पिताइ ले तऽ नाचि कऽ भऽ गेलै हमरा कान के घमंड देखबै है अच्छा छोड़ू ने ओकरा बौकी लोग के बात की कर छियै अहाँ अहाँ बुझऽ वाली छियै की हम कथी बुझबै आँय सब दिन बात नहीं बुझै आदमी बुझलियै अच्छा ठीक छै हम नहीं बुझाबै छी हाँ तऽ चल मन होत नहीं तऽ पहिले देख ल ल बताए ये खाना खा लेब तऽ जाए बुझलियै कि नहीं अच्छा हेतै हम जाइ कतऽ छियै से जेबै ने भूखी के लऽ के जेबै कतऽ जेबै बनते तब ना खैते गए तऽ जल्दी जल्दी बनाबही ने तखनी से गैसे पोछै छियै तरकारी चिर आगे मम्मी कथी बौकी के जे डॉक्टर ल ल जेते त सही में बोलतै धुर कथी बोलतै गाय जे बौक बता पहिले से है उ ठीक कखनो दवाइ करतै तऽ होतै हमरा नहि बुझाइ होत हाँ से तऽ हमहूँ कहै छियै आ खाली कहै बोलबे बोलबे ओहिने कहै है ओकरा अखनी उमंग लागल है जे बोलू डॉक्टर लग देखा दे तऽ बोलब कहि कऽ कोइ कहना हेतै फेरो कुछो जो चल कका ए सुन ना हमर बात सुन तोरा डॉक्टरे लग ने जाइके छौ ठीक छै हम तोरा लऽ कऽ जेबो ओके तऽ हाथ लऽ कथी पी लेने छै सुन खाना उना खो आ तकर बाद चल बुझली कि नहि आ दीदी से कहियो पहिले झगड़ा पी देख तू छोट छी ऊ जेठ छै ताहि दुआरे तू जो सॉरी मांगी छोटकी है ने बौआ ओकरा मारनाइ ठीक बात नहि छियै गलत बात छियै बच्चा है ने कहि देलक तऽ की भऽ गेलै हैं नहि कर जो माफी मांगे है खाना उना खा आ तब चल भेलै ने आ खुश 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 जो खाना बना रहल छै तुम जाके कुछो कुछो काटि दिहे जो बाबू कोनो धरानी अखन तऽ मुसीबत टरि गेल अब कते दिन एकरा टारि टारि के राखबै झूठो फूसो के खातिर देखाबैए लेल लजबा तऽ पड़तै कते पानि हरा गेलियै मुँहे धारा में से भरेलू हँ भऽ गेल तऽ हमरा लोग सब हे हट ना दिमाग अच्छा नहि पिटाल छी तऽ हम नचिया नचिया ठीक है यहाँ सुन आब आब हमर बेटी के बेटी के नहीं मारबी ना नहीं मारतू से कहे बुझली कि नहीं बाकी ई कहैत रहे नहीं मारबो मारि दैत रहै कथी कहलकै बुझली कथी कहलकै कहलकै तू हमर बेटी छी से कहलकै या ए एना बात बुझली सब दिन के लागी तब ने गए ये ना सुन जो दुकान पर से कनी अथी लखिया दाल जो कथी ला कही बाऊ दाल के जो नहीं सुनाई था रहरी के दाल ल लिया मुसरी दाल होय पप्पा नहीं खाइत रही बौआ गई छोटकी हां के एक बेर में कलन रहे छै सुन घर में छलियै तैयो सुन कहीं रह एके बेर में सुन पानी लेके आ आनि दै छी आइए ओना केला हमर बेटी के ऊपर दै छियै अहाँ बेटी न छियै हम ओकरा निमन संस्कार सिखबै छियै पहिने अपने सीख लू संस्कार आ तोरा इएह बात कहली कोनो चीज निमन कहबू ने तोरा लागि जेतौ दिक अच्छा ओ बात सब छोड़ू कहले सुनू ने जाओ आ वाडा के काम बाकी हवा ना ओहो करा के चलि आयब कथी भेल कते हाथ दुखाइयो अभी अभी हमरा न जाए पढ़ले है कि ना बैठ के तभी से कहीं को पहिले पानी पीऊ ना 5 घंटा का हुआ। हम पीबै तेना कहियो न जो बाजा पढ़ा के जा काम रह गेली वार्ड ऑफिस के न तो हमरो ओते बुद्धि है बुझली हमरो नॉलेज है हम जाके करा उहे कहले बाकी ह करा ले तो ठीक रहत अब अभी हमरा तो कहले तो चढ़ लेबे लगले फेर हम कहली ना हम करा ले करा लेब नहीं कऽ लेब तऽ नीक रहत हैं? खानो न खाओ कनिका कनिका आरामो न करू ये हम कहाँ के छी नहीं खाइब हाँ हमर कहे के मतलब अहाँ अहाँके भूख लागल हवा ना तऽ तू हम जाइ छी कराबे लागे देखे छी रे तो साई करबे दोस्त सीधे हमरा खोल के कह दे दोसर साई कर तऽ हम गुमत भऽ गेल छी तोरा अहाँ अभी की बात रहले बतियाल दुनू गोरा रास्ता में कि तोरा भेलू अभी से जनाई बंद हम अपने जाबे हमरा फेर पीत न लड़ो बुझले चारी के जति कहाँ दुनी पटाबे आ देखी जा फेर उठिए यहाँ से उठले कि नहीं उठले कि लाबे न खाना खाए फिर बैठले अभी तक यहाँ देखी जा करीब भी मुंह हमरा देखबे सुनू ना अब हमरा सुनबो कथु पहिले खाय ला हमरा आज काम होय के चाही बुझलियै पहिले खाय ला तब न जाओ पहिले काम करबो तब खाइ जाओ मर जाओ हम भूखले नहीं नहीं अहाँ भरि दिन जे भूखल रहत तऽ मरि जायब हम कहै छियौ 10-20 मिनट लगतै खायमे हमरा खा लेबै आ मजबूत होके जबे तब न जल्दी काम होतै तोरा के हम नहीं समझ बुझले खाय लागी दै छियौ लेकिन आइ काम होय के चाही तऽ होय के चाही बुझले ला जल्दी खाय ला। कनी खा पियब लत्ता कपड़ा चेंज करब कनी जाइ छी वार्ड ऑफिस में तऽ कनी शर्ट उट पहन के जाय ओने हम तोरा बोली में पड़ब तऽ तब एको काम न होय ओहि समय तेज छी। ला जल्दी साइड न जाइए ओनिए ये कमे भात देबै ये खाना लगा देने छे अहाँके जते खाइके होत तते खा लेब ने हम सब छियै ने खा लेबै की गए उठके कथी बैठल जाय दोनों पानी लगा ने खैते ठीके हो हम जाइ छी आ हमरो भूख लागल हब जो न खैबही की है पानी लगैया ना ये लगा दियो ओकरो खेते हुआ ए ओकरा ई कथी लगेबै अहाँ ओते नहि खा सकबै एहिमे खा लेतै बुझलियै कि नहि लिए खाओ अच्छा होते लाओ ना तऽ इतिहास के लाभ होय है देखलियै कतऽ पानि लाबऽ चलि गेलैया एक राति नीचा से ले आ हमरो देखा लागी लाहो लटक गेल छलियै कतौ छोड़ि दियौ कते एक बात में लगल छै। पागल तो पापा के थाली में आ ओहि राखि देलहुँ ओहिमे खा ले आह, अरे बोकी कत गेल है उ माथा काम गु है हा जा माथा काम के करे है या खैते ना की जानब ये हमरा बुझाइयो डॉक्टर जाय ला तैयार भऽ रहल छै केना हम ओकरा कहलियै खा लिअ तकर बाद लऽ जायब ते तै अथी पर तऽ नहि छै ये हमरो बुझाइया ये जिद के नहीं है तो लऽ जइयो काल्हि जकाँ बात करै छी हँ तऽ आब जिद के नहीं है तो नहीं लऽ जेबै अरे हम तऽ कहलियै कहनो के अखनी कहि देबै ने तऽ हँ लऽ जेबौ हाँ। ओ बात बिसरि जेतै ओ बात के तऽ ध्यान नहि छै तऽ हम कथी करू ध्यान नहि छै केना समझेबै एकरा आब? ओकरा कथी समझेबै ओ आब नहि समझत हम कथी कहै छियै डॉक्टरे लऽ जइयो डॉक्टरे लग जाकऽ समझौता अच्छा हेतै हम देखै छी गाँव खाय लए पठा दियौ हेतै ओकरा मनमे भरम घुसि गेल है कि जे हम बोलब कहि कऽ ठीके है एक बार जे मिटा दियौ भरम नहि बोलतै कहि के है कतऽ जेबै हम खेलिए जो जो आ कोनो किडनी फेल हो जाए इमरजेंसी में लऽ जेबै फड़फड़ी लागल है जाओ ना खाओ ना बा जाओ पहिले खाओ तब जो तब गप खाओ बा। ए हमरा नींद लगैए 2 घंटा सुतबो आ तब जेबै। ओ भगवान देते के बात बात पूछ बात बुझ ना बात सुन ना पागल जगह जेबै ओतऽ डॉक्टर लग पैसा चाही ना पैसा नहीं छै रुकू ना ओकर से ओकर से मांगबै। सत्तरी वाली ए सत्तरी वाली हे आओ तो जल्दी। कथी भेल केले जल्दी बतबै छियै? की कहै छै अखने चललै डॉक्टर लग कोन चीज में ले गेल छै कह दै छी तऽ मुँहे से जेबै करे ला पहिला ने। जब भी डॉक्टर ला आउ दै छी। हम पर जायत ना तो ऑनलाइन से तीर देबै आरो। ठीक है से हम फोन करब ताकू तऽ की करतै हमरा लगलियै कि कुत्ता पागल कर दै छै। चल आ जो कही गई। तोहर तोहर बाप के चल ना तब जाओ ना क्या में गेलिए बुझि गेलै ई हम बोलब तऽ तखनिए से पगला के धऽ देने मर्दवा। भगवान ये ये उठ ना बुझाय नींद से माति गेल है कोरही बा ये ये के होबो टेंशन सुतू न देबे हमरा। दुर्बेमारी वाला चल सुते छिया काम करे जाय के नहीं तोरा। तऽ कथी के कैल रहलियै कथी के कैल रहलियै जे तेरे बज कामे के केली तऽ थाकि गेली तऽ कनिका रेस्ट करै छी ना। तऽ आब रेस्ट भेल हां तऽ जाओ जाओ कहाँ गया देखै छी कौआ केना काँव काँव सर हमरे अगना में अबै छै बहिन हो तू बहिन हो तू रे सर आँय दुनू के मुँह तऽ एके रंग के लगै छै। जाउ तऽ ढौआ कौड़ी देबे तब ने जाउ किछो जे मुँह देखेब तऽ जाउ। तोरा बहिन के साई हो फेर जे बेसी बजलन देखी गौर से देखी गौर से देखी ऊ हां ऊ काग न कौआ हां तोरा बहिन के साई साफ साफ तोरा दिमाग में कहि रहल छी ऊ कौआ है काग न है तोहर बहिन हो तू आ ओते हंस ना हमरा ल बेसी भाषण नहीं कर बुझली नहीं जाओ काम कर लागी चुपचाप। काम दिया तो 18 बेरी कहि देले काम कराबे जाऊ काम कराबे जाऊ काम कराबे जाऊ आ ढौआ तोरा निकली छु ने एको बेरी। आइए ढौआ लगे कथी करबी यहाँ? ढौआ लेके तोहर बाबू लिपस्टिक लगत मुंह में बुझली कर्मचारी लै छी ढौआ वहाँ ना कि हम अपना गोजी में रखला मंगी छी तोरा से। आइए ढौआ लगे कागज लिखते छोड़ दियो हम अपने से जाई छिए। फिर हमरा टेंशन न बढ़ाओ हम अपने मर्द छीते छी घर में तो लेडीज के बढ़ा जराई जरूरी है। दे हमरा पीत न लड़ा हम सब बुझी छी तोहर खेला तू कैला जाय चाहे छै ऑफिस न कर्मचारी तोहर साई होतो गे साई होतो तो फेर जे से नहीं बाजू बुझली नहीं कते रुपया लगता है? आ भइले तू लाइन ला न 1000 2000 जे छै रखले से लाबे न जे बचती से तो फिर तोरा देबे करबो। 2000 नहीं 500 मात्र है हमरा लग। लाबे न जे 1000 2000 केते हो से लाबे न जे बचती से फिर तोरा दैये देबो न। ये हमरा 2000 रुपया नहीं हबा 1000 मात्र हबा लेब त कहू। ठीक है लाउ न। ठीक है रुकू लाब दै छी। एकरा बुझाइ छै जेना ढौआ हम खा जेबै के तोरे कामला न मंगी छु कि हम अपना चाटेला मंगित रहै छी। आ सुन ढौआ जे गन गन के निकाले लगले ना से फाइलो लेके आई है प्रोफाइल मुंह वाली। चल के चीज लागल या ए भैया हथौड़ी बहनी बौकी भैया बम बम हाँ कतऽ के सवारी छुटलो पाई? एते जल्दी थोड़ी ढौआ छुटी छी भैया तोरा मालूमे हो कर्मचारी सबके कते प्रोसेस है। आब कल के 4 किला प्रमाणित करबाओ उहे प्रमाणित करावे जा रहल छी वार्ड ऑफिस में आ तोरा केना बुझल हो? न छोड़ा देबू तऽ न छूटतै बम बम से ढौआ। से बात नहीं छै भाई, देख मानि ले तोहर काज छौ तऽ तू अपनो टेंशन ले ने किछु दिन। टेंशन लेबे कलिए, हमरा न रहलै टेरित बैंक के कर देबै, रुक ना पौके होके न पाई पाई कर हमरा बीच में। न सुनै छै, हटा पर। और से तऽ हमरा एकरा से डरे रह ओ नहि सुनै छै लेकिन राम रो। छै। हाँ। है रे, ओकर दिस नहि ताक, कहै छी बात। हमरा भारी पड़ल यऽ, तोरो भारी पड़ल। सुन, हम कहलियऽ 2-4 दिन हमर पाइ दैए देबहो। छोटो देहो ना तऽ कहै छी पानी में मछली नौ नौ कुटिया बकरा गाड़िए से ढौआ बौकला बन के ठठरा भेल। 2 मिनट। 2 मिनट आ 4 मिनट एकरा कहाँ ले जाइ छौ तू? रे भाई की कही, बड़ समस्या में छी। भाई जो ये स्थिर तऽ कभियो न रहै छै, बुझाइ छै मति गति खराब। एक तोरे मुँहे बजै छियौ न तऽ उ जान एकरा मति खराब हो गेल है। कभियो स्थिर रहै छौ? संच मन से लोग रहै छै, जी करै छौ। माने बात सुन, हम कथी कहै छियौ? का न? एकरा लऽ कऽ जाइ छियै डॉक्टर लग। डॉक्टर लग? हमर दिस बोलना ओना नहि ताक। पेटो ऊँच नहि तऽ कहाँ जाइ छै डॉक्टर लग? अरे रहतै तब ने ऊँच हेतै। डॉक्टर लग ओहि कारण तब कैला जाइ छ तऽ? एकरा कतौ से जानकारी मिललै जे ई बजि सकै छै, तऽ एकरे बजाबऽ खातिर डॉक्टर के लऽ कऽ जाइ छियै। बाप बाप। कथी लए बना? ऐसा है कोयला भयो न उजरो साइमन साबुन खाए, एक साइमन साबुन लगेबो न कोयला पर ओ करिया के करिया रहत। तऽ तू केना सोच लेली बौकी पाई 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 बोलते अपना मुंह से आय? वो समझावलिए बात ई नहीं समझलिए यार, नहीं बौकी का दुनी बचते आब बाप क्या बौकी के बोली क्या रहते बाप बौकी अब गाना सुना। पंचायती बैठा। कथी ने कथी? अरे हंसलै तऽ की भेलै? हंसलै तऽ की भेलै? चल न, आबू तऽ काटतो मारतू। हाँ हे भगवान, ऊ पुलिस पुलिस लेते तऽ हमरा आने वाला हथकड़ी लगा लऽ जेतो, तब रहिए असगरे। हाँ नहीं उड़ेते मजा, नहीं उड़ेते मजा। चल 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 खेत बाबा बाबा, नहीं नहीं, आब नहीं छी हम ओते लाचार जे सब दिन बौकी तू हमरा पर करे छै अत्याचार। अब एक ठोप न करबू तोहर आदत सत्कार। आब हो गेलो हद से पार, बेगर पंचायती बैठैले खून के बदला खून न ले लिया त नाम न बम बम बाबू बाबू। कहाँ गेलियै बेटी गाय? कैलो हमर गोड़ टका लगल यऽ। काम करै छी ने या सीढ़ी पर से ऊपर नीचा करै छी, ताहि दुआरे टांग दुखाइ हो आ ताहिमे आइ बौकी कामो निकलको। अच्छा हो, नहि केलकै नहि कोनो बात, ओना तऽ सब दिन ओ करिते रहै ने। हाँ करे हो, लेकिन ओकरा से बेसिए काम हम करै छी। देखी बेटी, घर में सब कोई रहे है, कोई कम आ कोई बेसी काम करे है तो ओहि के हिसाब नहीं राखल जाए, बुझली कि नहीं? तब बोकी से तू के लिए राय करै छ? राय नहि करै छी। केलकै जे बेसी काम करै छी हम। आगे बेटी एगो बात कह दे, तू तोरा मन में कुछो चले है? चले तऽ है बहुते बात, लेकिन नहीं कहै छी। हाँ कह तऽ, हम आइ तोहर पूरे बात सुनबो, कथी चले हो? देखै छियौ आगे भाई भऽ जेतौ तऽ हमरा क्यों नहीं दुलार करबी हे? ई पागल के दिमाग में कथी कथी चले। आगे बेटी तोरा कैला नहीं दुलार करबो? देखी बेटी, तू तो हमरे के गो बेटी छ ने, 10टा तऽ नहीं है जे 10टा के हम दुलार करबे। बेटी में तो हम तोरे दुलार करबो ने, आ बेटा जे होते तो ओकरो दुलार करे ने। तोरा मन में ई बात कैला चले है, बोल ना? बात बात पर डांटैत रहै छी ताहि दुआरे। डांटबो नहीं तऽ गलती कर छी तब ने डांटै छियै, नहीं डांटबो तऽ केना सिखबी, केना बुझि देतौ आँय? ताहि दुआरे धिया पुता के कखनो तो डांटैयो पड़े है, कखनो दुलारो करऽ पड़े, बुझली कि नहीं? बुझि गेलियै गे मम्मी। बुझि गेली तऽ बढ़िया बात है, बुझलियै? डांटै छियौ ने तऽ दुख नहीं राख मन में, साफे नहीं बुझी, हमरा नीके लागी डांटैया। हाँ गे मम्मी, आ बौकी आ पापा गेलू आ तूहू जैती तऽ नहि होइत? धुर, हम कथी करे ले जाउ? बौकी के तऽ डॉक्टर से देखबै के छलियै, तै लए उ गेलै, हम कैले जाउ? पप्पा आ बौकी जाइत रहू ने तऽ हमरा नहि निमन लगैत रहे। तोरा नहि निमन लगे ह गे बेटी, हम बुझै छियै तोरा नहि निमन कैले लगे। पापा ओकरा जरा जाइ है तऽ तोरा लगे तऽ हमर मम्मी से प्यार नहि करे है। हाँ। पागल, लेकिन तेहन कोनो बात नहीं। देखी पापा तोहर कतनो बौकी जरा घूमि लेते ने तऽ प्यार अपने दुनू के से करतौ बेसी, बुझली कि नहीं? बौकी से नहीं। ए से बात है। हाँ, ओ बात सब तू कैला सोचैत रहै छी? तोहर पापा पर ने हमरा विश्वास है, बुझले? तहिना तू विश्वास कर पागल। नहीं तन एनी सुन, देखी आ पापा के घर वाली तऽ बौकी भेलो ने, तऽ पापा अपनो से प्यार करते कनी मनी तऽ करी भऽ गेल। हमरा जलन नहीं ने होइ छै, तोरा कैला ने सोचै छु? नहीं सोच बेटी, जो काम काज कर लेगा आ चाय बना के जो। ठीक हो। तब तऽ हम कहै छियै छोड़ी ओते कैला सोचैत रहै है, एकरा दिमाग में तऽ ई बात सब चले है। पागल नहीं तऽ। धीरे धीरे कनका सुबह के तरह। केना करै छी आ उ मरै छी के मरै के झड़ छी। हमरा दुखाइया त बदल बुझे तू। ओइ सार के त हम छोड़बै न, जेना बांस के न फाड़ै छी तेना फाड़ि देबै हम। जे निमन से पोछी ना भर मुँह लगबे छै। तू ही पोछना देला ना सियाई हव बकर। अच्छा तब न बेचारा कि ए हमरा ऐ न छू ये एनी एनी साफ कर। रे कोरही बा, नहीं छुबी त केना पोछैतै? ठीक है, आराम से पोछू। ओकरा तऽ जाहि दिन हमरा ठेला में पड़ि गेलै, सार जेना पानी में के मछली बाहर आबै छै तेना रहै छै छरपटाइ, तेहने ने हम साले के छरपटा देलियै। ए कहबै केना फुटल से? कथी कहू? उ सार बौका बौकी न वाईफाई भैया के बहू, ई साला वाईफाई अपना बहू बौकी के लेके रहलियै जाइत कहाँ न कहाँ। हमरा पूछा गेल जे कहाँ जाइ छा भैया, तऽ कहलकै जे बोलू जाइ छी हम बौकी के इलाज कराबे। हम कहलियै कथी भेलै? तऽ कहै छै बौकी बोलू बजतै आब। तऽ हम पूछि देलियै कि साच बजै छै कि झूठ? कहलकै जे ले जाइ छी डॉक्टर लग, बौकी साचो के बजतै। से हमरा न बर्दाश्त भेल, बुझली? भीतरी से हमरा हंसा गेल, जेने हंसा गेल हमरा ई वाईफाई के बहु बौकी से जे पतल उठा के माथा पर पटक देलक हमरा। बहु अभी तक हमरा दुखाए, कहू तऽ नहीं, अहाँ के कोन जरूरी रहे हंसऽ के? तऽ हम कहै छी हौ बौकी बजतै आ हमरा हंसेबो न करतै, ओ नाम छोड़बी साले के, पंचायती बैठाबी पंचायती। ठीके कहै छ पापा, बैठा भी ओना नहीं छोड़िया। गे गे गे, चुप, बेसी नहीं बात, बुझल नहीं? दुनू बाप बेटी एके रंग के छै। ये सुन लो कथी कहै छी। बोल न। कोनो जरूरी नहीं पंचायती बैठावे क्या। कैला क्या क्या हो तू तोहर रोजा छोड़ दी हम आय ओह। ओइ साले के काहे जाले छोड़बो ना? जाले चार जूता न मरबाबी पंच से आ ओकरा बहु बौकी के जाले कान धके माफी न मंगवाबी ताले न छी छोड़े वाला। सुन लो कथी कहै छी। कथी? ये बौकी जे कही बोलबै उ हमरे देल एरिया। कथी कहले हा? ये इहे कहलिया बौकी के देल एरिया हमरे छलैया। तू ही ओकरा कहले जे बोलो डॉक्टर ल जाए त बाजे लागल। हाँ। तब तब कहते हैं बाहर से अभी न रही तो फूटल न तो दू टुकड़ी काट देती हो। उठ यहाँ बैठ। तोरा गिरथान बने छै, गिरथान बने छै। कोन जरूरी रहो तोरा जेहन बुद्धि देली तू आए? ये यह बुद्धि देने तब ना घर में परेशान करी बौकी सब है क्या। आगे ये परेशान हो अपना घर में कथी करते, परेशान तो हमरा कर देलक। एहन बुद्धि देली तब ना अपने पर पड़ गेलो। हमरा पकड़ ला पड़त कि पड़ल अहाँ पर? देखली गे, देखली बेटी तोरा मतारी के केहन बुद्धि हो। हम कहै छी है हमरा पर पड़ली तऽ एकरा पर न पड़ले आय। तो हमरा थोड़े ना चोट लागल ग, लागल ग अहाँ के नहीं? देख ले, देख ले तोर मतारी केना बाजि रहल है। हम तोर घर वाला न छी। तो कला गेलिए हंस लागे सिया, हम कहै छी हंस लागे हमरा। फिर हम उल्टा बोलते, हम कहै छी बौकी बोलते तऽ आदमी हंसबो न करते गे। कला हंसबी यहाँ से, ओकरा मुंह नहीं है। अरे हमरा आरो माथा दर्द देख के मारि देतो। मर जो लाखो वाला कही के। अच्छा रुक, पहले हमरा दर्द के उपाय लगाबे दे, दर्द आराम करे दे। हम अभी छी दुकान पर से गोटी ले ले, दर्द के ठीक करे दे, तब तोरा हम ठीक करै छी। करही बा कहीं के बार बार जे बौकी लगाई हब, कहियो जाए भमराबे लागी तो कहियो जाए कपारे फोड़ाबे, कहियो मर जे ओकरा हाथे बीमारी वाला लखवा वाला कहीं के कोर फुट्टा के बैठ गए फायदा होता घर में फुर्ती नहीं होते हमें ला लाइन कर दुनू दुखाइए गेलियै, कथी भऽ गेलै या? ले मम्मी चाय। ला चाय पियै छी, कहूँ कपार दुखेनाइ बंद होतै, पी तू। आ पापा आब नहि एलू हो? कहाँ एलै? एतियै तऽ देखतियै ने। आ चाय केहन हौ? केहन रहतौ, सब दिन जे बनबै छियै एते चीनी धरै छियै, एक मन दहिने लगै। हमरा तऽ मीठ पियऽमे बढ़िआँ लगै। तऽ तू हमरा लए छानि कऽ राखि दैती, अपना कप में एते चीनी धऽ लैते। वाह, भऽ जेतौ जुआनीमे सुगर तऽ बुझैत रहियै। कोइ होते हमरा सुगर गाय, तू चाहै छी कि हमरा बेटीके सुगर भऽ जाय? नहि नहि नहि, से नहि कहलियै, कहलियै बेसी मीठ नहि पियऽ पड़ै। एकटा बात कहियौ मम्मी, सहीमे तू आजकल हमरा पर ध्यान नहि दै छी। ध्यान नहि दै छियौ? आइ गै, तोरा कोनो मन तन खराब ओकरा देखियौ जे ध्यान नहि दै छियौ? देखी ने दशा भाषा, देखी ने दशा भाषा। ठीके तऽ हौ, आब जहिने रहबी तहिने ने करिया से गोर बना देबऽ। तऽ से थोड़बे नहि कहै छियौ कि तोरा करिया से गोर बना। देखी तऽ कपड़ा कते मैल है, फाइटो गेल है, कनि कीन देबी तऽ नहि होतौ? कते दिन से कपड़ा नहि छै हमरा कीन देने, मालूम हौ? ऐसे बात हौ तऽ से कही ने कि कपड़ा कीन देतौ, दासा भाषा करै छै। ठीके छै, बाप अबै हो कि नहि तऽ बापके कहै छियौ तब चलब। हे मम्मी गे, हे 3-4 सेट कीन दिहे कपड़ा। 3-4 सेट नहि, 3 आ 4 कते होइ है? 7। हाँ, 7 सेट किन दो, 7 सेट तऽ होते होते करै छै। चल ने, कपड़ा जे कपड़ा वाला जे है ने, ओकरे बेटा से तोरा बियाह करि दो। आब देखी, हमरा था है तोरा कीनऽ के मन नहीं है। हमरा मन है किने के, एतो ने बाप तऽ ओकरा से पुछबै, कहतो 4-5 सेट कीन देला तऽ कीन देबो, आ कहतो 2 सेट कीन देबो, 2 सेट कीन देबो। पापा तऽ कहबे करते कीन दैला। बुझलियै? तऽ अखनी आब बौकी के देखबै ले गेल है, खर्चा भेल होतै पैसा, तऽ आब होतै तऽ कीन देबो ने, कैले चिंता करै छै? होते कीन दी। ले। तेरी का ए बात बात के बुझू, ओया डॉक्टर नहीं रहे। ए पागल, नर्सो के डॉक्टर नहीं बुझै छी। उ सब डॉक्टर नहीं रहे, मेन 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 नहीं रहे, नर्स रहे, नर्स भी आबऽ के वाली सब। ए कैला ने बात बुझै छी? दोसर दिन हम तोरा लऽ कऽ जेबौ डॉक्टर। डॉक्टर 10 दिनमे एतै, विदेश गेल छै। अरे हम झूठ नहि बजै छी, हम झूठ नहि बजै छी, बुझली? अच्छा तोहर कसम, हेलो, 10 दिनके बाद फेर लऽ जेबै ओतऽ दोसर डॉक्टर लग। चल, माथा खराब करके धऽ देलक। चल चल ना। तू भसंदी नहि जे रहै छै ने, तब तोरा ढील पड़ै। क्या दिन से फरि गेल? हाँ। मतलब कथी, क्या दिन से केस नहि धोना छी कऽ, ओहिने नहा लै छै। ओना शैम्पू लाबि कऽ धो लेबै चिकन जकाँ। हाँ, धोइ लिअ। ये माय के कतऽ चलि गेलै घुरैक कऽ गेलियै? अभी बौकी रही कहि देने हमर नाम से परे हमरा घर ढूंढ के झगड़ा करे लागी, लेकिन नाम नहीं कहने बुझाया, इहे मौका झगड़ा करे। हम अपना से तोरा केस धोइ देबौ, बुझली? या दीदी, अहाँ सब बड़ नीक काम करै छी ने? तऽ नीक काम नहि करै छै तऽ खराब करै छै, कथी भेलै? नहीं नहीं, हमरा अहाँ एगो बात कहू, अहाँ के घर में बौख ह बता ह कथू ह, अहाँ के हब नहीं, हमरा घर ला केना कपार फोड़ देलक? कपार फोड़ि देलकै? है उ तऽ गेल है डॉक्टर लग, तू केना कपार फोड़ि देतौ? केना फोड़लक के देखा दू। एना के ललकै या एना के फोड़ देलकै, फेंक दू के। पागल छ? दिमाग नहि छौ तोरा? हां, नहीं दिमाग हमरा। दवाई करी के हमरा घर में लाखियो। हम कहले दवाई करिए जाके आँय कुछो बता, कहना। हमरा घर में लाबि लेने छी। पता सन का ओहिने कपार नहि फोड़ दे, ओकरा कुछो कहना होता। एक बार हो गेलक, एक बार मुख उखड़लक आ एक कपार फोड़ देलक, ई होत पार भगल, बुझली नहीं? देखा, हमरा से ओना झरक के नहीं बाजा, हमरा नहीं था छ के कपार के ले फोड़लक, केना के फोड़लक। एते नहीं हम पुछबो, तकर बाद कहबो कोनो। खोज लगला में 5000 रुपया लागि जाए है। ठीक है लाओ ना अहाँके खोच मारै छी देखै छी कते खून बहैया नहि बहैया से आ हमही दवाइ करा देब। के बकवास नहीं कर दस जा हमरा पहिले बुझा दे। ठीक है अहाँ नहि बुझै छी ने तऽ बौकी के समझा के घर में राखू तऽ हमरा से बुरा क्यों होत हमरा झोप चढ़ल नकला वाला के मसैर दे हमरे हमरा के बेटा कते खून बहल कसे एक तो देह में दम नहीं घर में लागे हमरा। हैं बौकी फर लगे के बाद बौकियो से फरचिया लिया बुझला कि ना हमरा के देना करके बदला हम तो छोड़ देन छे उ सीधे कल्ला में हाथ दे के चीर देतो ते हमरो से कम हमहु नहीं छियै बुझलियै। हां तो ओकरे से फरिया ली। हां अहाँ बीच में नहीं बोलै आइ नहीं आइ हम। ओ तऽ भगत ठीक है अपन जेना साई के फोड़ देलक ना तेना अपना बचा के रखिया। ये मम्मी चुप ना नहीं बाजना जाओ ना आंटी आ घर जाइ छी ने हमरा लबैया फुनफुनाइल बोकियो कैले कोनो न कोनो घटना घटा दे ओकरे घर वाला जरे क्या नहीं गेलिए केना बाज के गेलिए चल के चल माथा कान बांध लिया कपार तो तब बजा चल। बाबू बाबू दर्द तो बेसी कर रहल बा अंग्रेजी दवाई खा धीरे धीरे ठीक होता है। हमरा बुझाए अंग्रेजी दवाई से बढ़िया आयुर्वेदिक दवाई जल्दी काम करते। ओ भैया छो ओ सामने ताका सामने कोई घर क्या केना है भैया हो। ठीक है हम कहै छलियै जे डरे भीड़ भेलै से पड़ल बखरा आरस गेर तो एली तैयो नहीं पीछा छोड़। बाबू बाबू भैया कथी बहुत दर्द हो कथी भेलो कपार दुखाय हो। कैला कपार दुखाय बहु मारलक हुआ नहीं दोसर के के मारलक हुआ तोरा रे कहै छौ भैया पहले एकदम दा हमरा भरि के कथू बाजी के मन न करिया बहुत दर्द हो रहल बा। मारलक हुआ के पहले कह न जल्दी लाबा आ मारलक हुआ के से पहले कह न मुन्ना खोला न मुन्ना ऊपर कहाँ दुनिया बोकी बजतै। अरे भूखियो बजतै रे केना हंसा गेलो तेने हमरो हंसा गेलो तो हमरा पत्थर लेके कपार फोड़ देलक बुझला। ले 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 पहले कथी कहियो भोला बाबा के अथी धइबै ओहिमे गांजा पियब छै तो तोरा बरसान होई। माफ करिया है पहले एते दर्द रहल भेल न कि बबो के ध्यान न पड़ल पहले चोटाइए गेल हमरा बुझला। अब है कहीं फकरा सुनबो सुना दै छी। बम शंकर अलबेला खाए गुरु मस्त रहत चला बाबा बर्फानी भूखे को भोजन प्यासे को पानी उत्तराखंड के ऋषि मुनि गाजा भांग में रहे खुशी सांभो तान धर्म के तंबू जे पिए बाबा के बुट्टी गारे पर्वत पहाड़ पर खोटी ना किसी से डर ना किसी का गम हरदम जपेंगे भोले बम बम। मारा लाइटर मारा ना हमरा दर्द न रहते तो हम हाथों लगबी चीज चीज सब मारा ना। माथा खराब कऽ के रहल है कतऽ हम खोजिए। चलि एलियै सुइते रहलियै एते महा दूध थाकि गेली की कहू। ए थाकि गेल छियै जा आ एकर मुँह कैले लटकल है। धौ कथी कहू डॉक्टर लग गेलियै डॉक्टर नहि रहै ओ कहलकै ई सबके इलाज तऽ हेबे नहि करतै तैयो एकर मन राखै खातिर हम उतर गेलियै हम पहिलेसँ बुझै छलियै ने। आ ये तऽ आब कथी करबै। आब कथी करबै एकरा कतबो समझेबै तऽ ई बात से समझवाली नहीं है ताहि दुआरे हम एगो बात विचार केलियै। कथी? हम किछु दिन खातिर हाँ काठमांडू जा रहल छी। डॉक्टर हमरा कहलकै जे काठमांडू जेबै तऽ एहि चीजके इलाज ओतऽ करै छै ओतऽ जाके डॉक्टर से पहिले सलाह करऽ पड़तै परामर्श लऽ कऽ यदि कहतै हँ भऽ जेतै ठीक होइवला सम्भावना मतलब 50% हेतै तब लऽ कऽ चलि जेबै। ए बाहर लऽ कऽ जेबै हम विचार कऽ रहल छी। विचार कथी करबै जाउ ने एक बाजी देखाइए देबै ने तऽ बढ़िआँ रहतै नहीं तऽ कहतै कि से बोलू नहीं देखा। हाँ देखै छियै ने अपन जिदमे गेल है आ बौक बकने रहै आब ओकर इच्छा भऽ गेलै तऽ आब नहि कऽ देबै तऽ बेचारी परेशान छै। ये सुनू ने एगो बात कथी कहै छियै कहू ना। अहाँ चलि जेबै ने अचानक तू हमरा से पूछऽ लगतै कतऽ गेलै कतऽ नहि ताहि खातिर अहाँ समझा दियौ से हम एते दिन खातिर जाइ छी सबके पता लगबै खातिर से बात। ठीक है से हम समझा दै छियै अभी पूरा टेंशन में छै। तऽ एने सुनू ने गुटकी कथी कहै छलै जे कपड़ा लेबै 4-5 सेट कथी करू कीन दू। तऽ जाउ ने अहाँ अपने से जे होइ छै से कऽ देबै ने। नहि उहे कहै छलै से बहुते दिन से नहि कीन देने छै कीन देब ने से बात। तऽ कीन देब जाउ ने अहाँके जे ठीक लगै से करू ने। तऽ होतै तऽ हम गुटकी अबै छी बाजार से। जल्दी जाउ। सुनू हमर बात सुनू हमर बात। ओतऽ डॉक्टर लग गेलियै तऽ ओ कहलकै जे एतऽ हॉस्पिटलमे एकर इलाज नहि हेतै। तऽ डॉक्टर हमरा कहलकै काठमांडू, काठमांडू जाइ ले, ओतऽ शहर। हँ, काठमांडू, पशुपति पशुपति भगवान भगवान, ओतऽ जाइ ले। तऽ हम ओतऽ जेबै आ डॉक्टरसँ बात करबै जे हमर कनियाके ई आवाज एतै कि नहि। तऽ ओकरासँ बात कऽ के आ तब हम एबै। अहाँ घरमे एतऽ अहाँ दीदी बौआ मिलके संगे रहब, बुझलियै? हम एक एक हफ्ता देख 7 दिन में चलि एबै। हँ, हेतै ने अहाँके? तऽ ई बनैके छै ने आवाज, आवाज ओतऽ लेतै। हम एबै आ तब दू आदमी जेबै ना, हेतै? हँ बाबा, फोनो करबै तऽ तू सुनबिही केना? ए वीडियो में देखबिही हमारा? वीडियो कॉल करबो, वीडियो कॉल। अच्छा, ओके ओके, नहीं कोनो बात, ठीक छै। हे, कथी में कमी छै? रंग रूप सूरत भगवान सब किछु एते सुंदर देने छै, खाली आवाज जे आबि जाय ने, और कसम भऽ जेतै। आ हमहूँ जाय लए तऽ जेबै, लेकिन बुझाइए काठमाण्डूमे बहुत बिना हमरो बेसिए दिक्कत है। बाहरो रहै छै कतहु तऽ हरदम एकरे याद आबैत रहै। अच्छा। पप्पा गांजा पी है। लेकिन बुट्टी तोरा पास एहन रहै छौ ने भैया। थमा थमा, एहि मुँहे घुमा। नहि तोरा झड़ाबो नहि होइ हो रे। एकरे हमसब कहै छियै अपना पुरनका भाषामे ओने हट न साले, मूड खराब होइ छै करी फेर हम। ए, जल्दी कह ना। डेंगाबे लगबो तऽ कोई बचत? जहाँ जाइ छी ता साथ में छोड़िए, तब 2 साल से ही साथ में छोड़िए हमरा। तू ओहने बोलै छु, ला मार मार। गदहा छी तू, पैसा दऽ के लेने छी तऽ केना साथ छोड़तौ? चोरा के लभी तऽ तुरंते भागि जाय कि नहि? पकड़ा। अरे धर ले, धर धर। चोरी के बुद्धि, तब कहै छी गचपिया सब खराब होइ छै। बोलू। कते बारी में खत्म भऽ गेल रे। कोनो काम शुभ शुभ कनी होइए, कोनो ने कोनो खटका लागे जाइ है। कथी हमरा सबके नसीब में? मम्मी के मम्मी, पापा नदी कात में गांजा पी। कथी? गांजा पी। कत्ता? नदी कात में। करहीबा झूठे के हमरा कहलक दर्द के दवाई लाबे जाइ छी, लेकिन ई गेल गांजा पिए लागी। नहीं, ओकरा देखिए, हम देखाबै छी। तू घर में रह, हम अबै छी। जो केहन है पापा गांजा पिए गेल है, कपार फूटल। काय करहीबा लखवा वाला कत गांजा पिए है, तू देख छी। बुआ भऽ गेलो, जासु। लाइटर ला। ई सबके धऽ दै छियै। और सब कह ने तऽ केना छा? एकदम ठीक है। घर में झगड़ा भेलो ताहि दुआरे चोरी में। रे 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 रे। बेमारी वाला। तो भागि गेल छै। एगो बात कहू तऽ भैया, अहाँके ककरो लाज शरम नहीं लगी है बा? गांजा पिए में लाज शरम कथी के होतै? चोरी करऽ जाइ छै केकरो घर में आँय? नहीं नहीं, ई अपने पी तऽ बड़ बढ़िया, हमरा घर वाला अकेला पियल के ई। नहि, तोरा घर वाला के हम बजबो गेल छलियै आँय? कह तऽ, हम असगर तऽ चौरी में आबि कऽ पिए छलियै, कतऽ कहाँ से अबे गोर पकड़ कऽ, भैया भैया तो कनी नहि तऽ हमरा मरल जाइ छियो, तऽ पी लेलको। नहीं, बिना बजेबे में एक ठाम बैठल छलियो, ओ अपने चलि अइलियो। हम असगर तऽ एहि लए बैठल छलियै, देखै छौ चौरी चाचर में कोई नहीं। जा जा कनिया जा, हमरा लए ज्यादा भाषण नहीं हम कराओ। तऽ जइबे करब, लेकिन करहिबा के हम छोड़बी नहीं। अइबो ना होता, घर में टेंशन दऽ देने हबे ई एहि लए आबि कऽ आर। बाबू बाबू, कहै छी कोन गलती कऽ देलियै हम जे मौगी हमरा एते चुतारी है? दवाइए रहलै कऽ ने, आयुर्वेदिक दवाई जब से लेलियै दर्द गायब। थका देलक लेकिन बाबा बाबा। रे दवा दिया, दवा दिया। आ लखा लखा के बीमारी वाला पर फुट्टा तोरा उहे पे दर्द हो। देलो हम हैं? आय हम कहलो रहै छै 24 तोरा उहे पे लागी ढुआ देल छलियो हमसे पहिले कह ना ढौआ से गे फिर झट्टा पकड़ लेबै मेरा न चनी छी पहिले हमर बात सुन तू जे ढौआ देले ह से ढौआ छिते उ ढौआ एको रुपया न छुओ हम भैया से फ्री में दूध हम पी लिया आ दवाइयों के ढौआ बच गेल नहीं नहीं तो उहे पी के अहाँ के ठीक भ जायत आय चलू ना देख ले अभी की औरे सच्ची नहीं कदम खराब करै छियै हम जानै छी ना से बात एको ठोप दर्द न हब हमरा ए एहिके मतलब हम नहीं जानै छियै कथू नहीं नहीं ए त बिना दवाई खेबै त ठीक भ जेतै नहीं ई घाव ठीक भ जेतै बीमारी वाला ठीक है तू गांजे पी तोरा उ गांजे पी के लाइफ बनतो त गांजे पी ढवा ला हम अपने काम करबै ए ढवा लाउ ना हमर बात सुनू एते न पिताऊ कथी हम कहिए दूध हम गांजा कहले पी ढौआ लेलियै आ दूध हम गांजा पीलते ला ढौआ हम अहाँ जरे बकवास नहीं कर छी बुझलियै अपने ढौआ ला काम करा लेब अहाँ के जाय के कोई जरूरी न है जरूरी नहीं है अहाँ जाओ गांजा पिए लागी भैया सब ला भैया और काम दियो लगल लगलू पक्का में छोड़ देख हम काम के बात रह गेली काम हम अपने से करा लेब तोरा एते टेंशन लेवे के जरूरी न हो आ ओते जे रहै छै हमरा पीछा जासूस बनल के मन में होतै हैं? हम छी मर्दावा सब काम करै छी हम तू जमौगी घर में बैठ के तोरा कथी के जे कहै छु से कर समझल कि ना ये जाओ न त आब काम करा लो न दर्द आराम भ गेल आब फिर देखै छी तू हमरा कला कहबै क्या हैं? साँझ पड़ि गेलै काल्हि जेबै काल्हि जेबै हाँ तो अभी बैठल होते कर्मचारी उहे त कहै छै लाउ न ढुआ हम अपने जाइ छियै जब ऑफिस ई न बुझे वाला जब ऑफिस से बंद हो गेलै तोहर नाना बैठल छै साइन कर दे तू वहाँ रे बीमारी वाला हम नाना त नहीं करतै लेकिन हम करा लेबै हम करा लेबै लठुआ वाला हम अपने जाइ छी जब तू घरे पिन्हिया ओए तू करा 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 रहती न लखा वाला बीमारी वाला कोई फुटा कहीं के मोर वाला पंजा वाला जहानिया वाला मोरखी वाला कहीं के मोर को चीर देते तोरा हम सोहान से फुटली आखनी देख, लखवा काम के वाला बात रह गेली काम हम अपने करा लेब तू एते माथा पीट चल लठुआ हमर रे बीमारी वाला रे बान न जल्दी लेट भ गेलै आइ तू एगो रह जेबही पप्पा नहि जेता आ पप्पा कथी करै जेतै कपड़ा तू लेबही ना आ चल हम किना दै छियौ भऽ गेलै कहलको किना दै लए जे कपड़ा लेतै से चल हम तो सोचे छली दुनू गोरा जोरे जेबे लेकिन आब तऽ पप्पा जोरे जाय हमरा कतौ हम तऽ लगले रह जाय गे बेटी पप्पा थाकल हो केना के जेतै उ चल ना हम जाइ छियौ ना भऽ गेलै की अच्छा पप्पा फ्री होतौ ना तब की कहै छै कहियो लऽ जेतौ अखनी बड व्यस्त है पप्पा चल पापा खाली बौकी के काम से जेतो हमर काम से केला जैतो गे बेटी चल ना पप्पा थाकल हो कैले तू ओते सोच लगै छै चल पापा जाय चले तो कते बढ़िया पापा के पसंद से कपड़ा किने चलिए चल ना किन देतौ कहियो नहि पसंद से चल आ तू नहीं चप्पल पहन बही जा दिमागे सुतरि गेल पहन जल्दी मैं न जियब बिनु राम हे जननी मैं न जियब बिनु राम राम लखन सिया बन के गवन किनु पिताजी गए सुरधाम सीताराम होत ही प्राता हमहूँ बन जायब होत ही प्राता हमहूँ बन जायब अइहे अबधा के ही काम जननी मैं न जियब बिनु राम सीताराम प्रभु महादेव बाबा भोलेनाथ की जय हो चाय कहाँ ले अभी तक आई बड लेट कर के ए टोकनपुर वाली ये टोकनपुर वाली ये बउआ छे बेटी भोरे भोरे न सुनिए ई सब बउआ छे ई सब न हवे सुने वाला एक बोली कथी कहै छै कथी कहबू हम तोरा भोरे भोरे चाय बनल को मतारी त लाबे न पियब चाय चाय पीबो चाय कहाँ बनेने छो चाय न हो बनल मतारी सुतले हो की? नहीं हो। न हूँ सुतल तो चाय कला न बनलू, लेट हो गेलू आइ। माय रहतो घर तब नहीं चाय बना तो। बैठते हैं। कहाँ गेलू मतारी? नहीं कोई के ये लोग कतौ गेल है। तोरो न कहल को न जानी छे तो कहाँ गेली से? नहीं। कथी रहले करी घर में तू? सुतल छली। देखलो हे तोहर मतारी हुई है सुतले छोड़ देलको भाग गेलो। तोर जा कोनो दोसर मर्दबा जरे न त भाग गेलो। मम्मी कला भक्ति हो गेल होती कतौ कामे से। काम से जे गेल होतौ त तोरा मतारी के न हमल कि भोरे भोरे हमरा चाय के अमल लागल है, हमरा चाय दे दे तब ओकरा जा जाय के मन होतै जतै। कौन कहाँ गेलू जल्दी? कह देलियो नहीं हमरा न हो मालूम। तू कथी करै छै बैठ के? जा चल उठ जल्दी चाय बना के ला। जा। ना दुनू मतारी बेटी के जे एके गो रंग के लीला हो न से ठोट पकड़ पकड़ के ना घर में पटकलियो तो नाम न पाबो। एक ठोपी मौगी हमरा ध्यान न दैया, भोरे सुति उठ के कहाँ उड़ंची हो जाइए, जबकि घर में टॉयलेट बाथरूम सब एक लागी बनवा देले। आई कहाँ भग गया भोरे? अल्लाह चाय जल्दी बना के कनका मीठा लैया भोरे भोरे। केना अभी तक सुतले है जेना धिया पुता रहे तेहन। गई उठना उठना बाद में सुतिए उठना। मांगी कथी कहै है एकर बातो नहीं बुझै छियै हम। गई चल ना ऊपरी मम्मी बोलैलकै हुआ। बाजऽ के लू ढंग है जाइ छी सुत। दही जन बोलैए कि नहि जन? देखिए हाँ भऽ गेलै साँझमे खाइ लए रोटी जेना खाइ कतऽ रहि गेलै यौ बुढ़िया? गई नहीं अबै हो। जा कथी कहलकै यौ? हूं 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 कऽ कऽ भगा देलक हमरा। ओ कहै है कथी से हमरा कह न। सुतल हो आ कहलियो चल मम्मी बोलबै हो तऽ नहीं अयलू। हे कहली तब ने एलू या? नहीं। मर्दवा रहै छलै तऽ छम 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 करे, अखनी केना गेलियै सुतलमी पकड़ि लेलकै यऽ जखनी से गेलै यऽ मर्दवा। ठीक है जो है काम काज कर, ओकरा तखनी मन होतै ने तखनी उठतै, ओते हम नहि जाइ छी खुशामद करे के, दिमाग खराब केने रहैया। एते लेट से उठते आदमी। ला कपड़ा बिदा के लाते सब पोछि दै छै, कहते दालि तालि की कहाँ हरायल है पर उ काम करे है तऽ एको रत्ती सफा सुथरा नहीं रहे है। तहिना कए दिन से गैस चूल्हा में लगेने है, ओकरो की कहै छै मार जम्मे बुझली कि नहीं? उहे घिनैबे करियो आ हम कहैत रहै छी तऽ उनटले हमरे डाँटैत रहै। बस अंदरी है मुँह कान मात्र चिकन करल जानी दोस्त जमे के ला कपड़ा ला। रुक अबै छी। ले ला निका हटा हटा उसको हटा दे मार दो जमे के। साफ सुथरा के नामे नहीं।